जाइ छियै दोकान, चॉकलेट लेबै, बिस्कुट लेबै। तोरी बहिनी दोकानो ने देखै जे। हँ, हैया छै, हैया छै, ले हो तो लहो। आ कथी लेबी बौआ? चौचौ लेबै, बिस्कुट लेबै। ओते कुछो तऽ नहि हेतौ, चॉकलेट भए जेतौ। दाम पे तौल ने। ठीक छै, तौलै छै, तौलै छै। अभी मजा आएगा ना भिड़ो। 3 टा चॉकलेट भए तो। ले ले, दए दे तो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। बौआ, कथी कथी लए के एली? बाबू, 3 गो चॉकलेट देलकै। तीनों के चॉकलेट देलकै? हाँ। चॉकलेट कहाँ जाओ? खा लेलियो। चल तो भोसड़ी वाला के देखा दी। छियै। चलो। तोरी बहिनी, दोकान पर ग्राहक कोन आबै छै? ग्राहक कोन आबै छै? ग्राहक केना एतौ? तू तो ठकरवा दुकानदार छै, ठकरवा। आय हो, तू ठकरवा केना कहले? ठकरवा, आगो बाबू सब, आगो बाबू सब, आगो बाबू सब। ए, एक पनी धान छलै, एक पनी। तो देखा तो एक पनी दे। 3 गो चॉकलेट देलकै, 3 गो। कत कत लाज चला। एकर 3 टका भेलै, 3 टका। तै खातिर 3 गो चॉकलेट दिले, 3 गो चॉकलेट। 3 टका हेतै? हाँ, तऽ। हमरा सिखबै छौ? आगो बाबू सब, आगो बाबू सब, आगो बाबू सब, आगो बाबू। ठकै छै।